हेलो गाइस, देखियो पेंटिंग में लागि गेलै लवली। कथी करै छी लवली गाय? मिथिला आर्ट अनिया ना जूम करही न देखाई न हमर क्लोज। देखियो मिथिला आर्ट सब कहाँ हो गए सच्चो में। गाइस देखियो हम ई हरिन हम बनेलिए। गए टसकी गाइस मजाक करी के छियै। बनेल की हरिन गाय? हम ओ बने तू झूठ। हम बनलिए। नहीं रियल बात है गाइस, दुनू के आर्ट दुनू सब झूठ आबि है। के बनेने है मिथिला आर्ट और सब। आर्ट के नामो लिखल होते। केरा कहाँ है? कथी? वाह गाछ, केरा का गाछ। देखियो गाइस के हम तो बनेने कनका है? कनका छिटका छिटका कलर कर दै छियै ताकि किनका चमक देखी दे ना लवली के नाम नीचा। होते। हाँ शामे मेरे शामे। करी त? हाँ, शामे स्टेप स्टेप शुरू से ले, शुरू से कर। शुरू से गाना नहीं था। कर ले। तोरा स्टेप पे कोई करे लागी गीत। अरे सामने हाँ ले नहीं गायब का बड़ नीक आवाज हो गाबी ना। गाइस त अब कहू केहन लगल हमर पेंटिंग? बहुत अच्छा। कमेंट करू। गाइस ये हो कमेंटो कर देलको बहुत ही अच्छा। गाइस कमेंटेटर है कमेंटेटर। मेरे सामने है पूजा दीदी के मेरे सामने तो हम बनलिए और ये बिजली और खाते कथी? देखियो देखियो ना, चल ना। मोबाइलो के धमकी दी छी गई। देखो ना।